ई जे हमरा बुझल रहते हम कहियो ने बियाह करतिए। हम तऽ तोरा हरदम भला बुरा कहैत रहलियै और तू हमरा लए जमीन तक बेच देलह। हमरा माफ कऽ दिअ भैया, माफ कऽ दिअ। रे सरवन, रुक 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 रुक, कतऽ जाइ छी एना? कनी जाइ छै सारू एठिन न देला। रे बौआ, तोरा एते समझेलियो जे एते बड़ा घर में शादी नहीं कर, तू एक बात नहीं हमर मान ले। पाइ ताइ के जोगाड़ भेलो कि नहीं भेलो? आइ हो बेटी हमर बड़ा घर में बियाह सेट करलिए हम, तऽ ओहिमे तोरा कथी दिक्कत होइया? और ओनाहितो तो तू कहियो हमरा नीक नहीं देखा चाल। रह गेलै पाइ के बात, तऽ सारू गछने छै, मामा गछने छै और बियाह उएह सब सेट करने छै, तऽ पाइयो देते उएह सब। नहीं कहियो तोरा से मंगल या आ नहीं कहियो तोरा से मंग जेब। जा हटा, अपन काम करगा। नीक कहै छौ बौआ तऽ खराब लगै छौ। सारू केकर भेलै या बाद में पता चलतो तोरा। ले ले साल, एहि महीना में दुइयो गो बजा देली, अगिला महीना में 4 गो नहीं देली तऽ छाड़ि देबो के दिन पकड़ के बेचे देबो। हाँ, आबि गेलियै ने सारू एठिन। सारू यो सारू। हाँ यो सारू भाई, आओ आओ, बैठू बैठू। भैया कनी बकरी के चल, आओ आओ आओ, बैठू। अच्छा, बैठू बैठू। हाँ हाँ हाँ, दिक्कत नहीं ना भेल ओहिमे? ना ना, कोनो दिक्कत बैठू नहीं। बैठू बैठू। सारू, 21 के मटकोर आ 22 के बियाह छै, तऽ नौत हकार विदागरी लऽ लिअ आ सब परिवार मिल के आयब। ठीक छै, आबि जाओ। सारू, पाइ दिया जे छलियै कहने, कहीं दऽ देतियै, किया तऽ बियाह के 5 दिन रहि गेलै, कोनो सामानो नहि छै खरीदायल। अरे सारू, 2-3 गो महाजन लग गेलियै, सब लगानी लगा देने है, ओकरो कोई देते तब ना अहाँके देत। आ हमरो रहे तऽ बौआ पढ़ै छै कोटा में, ओकरे लग भेज देलियै तऽ हमरो हाथ खाली भऽ गेल। ई की कहै छै सारू? अरे 5 दिन बचले बियाह के। अरे अहीं के बात पर हम अपना बेटी के एतेक बड़का घरे बियाह लगौलियै और अहीं कहै छी हम की करियै? यौ, अहाँ तऽ गजबे बात करै छियै यौ। अहाँ बेटी के हम ठीका लेने छी? हम ई सोचि के अहाँके बेटी के बियाह लगौलहुँ जे ओ नीक घर छै, ओहि घर में जे अहाँके बेटी रहत तऽ खुशहाल रहत। तऽ सारू, अहाँके पैसा नहि ने गछबाक चाही? अच्छा सुनू, हमारा 10-20 हजार रुपया है, लेबै तऽ कहू, अखन दऽ दै छी। अरे सारू, 10 लाख नगद में ई 10-20 हजार से की हेतै? कनी पाई के जोगाड़ करियो। अच्छा ठीक छै, तऽ हम अब चलै छी। बेटी जन्माबी आ पाइ दी हम, सार के लाजो नहि होइ छै मंगैत।